हट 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 ओहि बजर खसुआ के बारे में कथी लिखू उ तऽ हमरा खर भरि नहि सोहाय, हरदम हमरा फटकारिते रहे, डांटते रहे। हेलो, एक्सक्यूज मी, सॉरी, हम दोसर आदमी के खोजै छलियै। प्लीज गाइस, डबल टैप करू। गाइस, डबल टैप करू। सब जना हमरो पर आबि के डबल टैप करू प्लीज। टैप टैप गाइस। ई गेम नहीं हारा चाहिए गाइस। प्लीज वन रोज मारू guys, one rose please. Guys, one rose मारू guys, please please. Double tap करू गाइस। ओकरा से 2 लेवल बढ़ाओ, 2 लेवल पार करू, क्रॉस करू गाइस, 2 लेवल क्रॉस करू। Thank you so much guys, thank you so much. One rose मारू, वन रोज मारू प्लीज गाइस, वन रोज मारू। ओह नो, प्लीज टैप टैप करू गाइस, टैप टैप। हमरा नहीं गिफ्ट के जरूरी गाइस, अहाँ सब टैप टैप करू, खाली भी हमर लाइव शेयर करू, व्यूअर्स बढ़ाओ, व्यूअर्स बढ़ाओ please guys. Double tap, double tap, tap tap करू guys please. Guys, one rose, one rose. MD ji, thank you so much. Hello, hi, please Yadav ji, please double tap करू। Thank you so much Yadav ji, thank you so much. Oh no, love you guys. Double tap करू गाइस, क्रॉस पार करू, क्रॉस पार करू गाइस, क्रॉस पार करू। Thank you so much guys. Sachin action भाग गेल है। ए, कथी है? कथी है? ई दिने में केबाड़ी बंद कऽ कथी होइ छलै? कपड़ा पहिने छलिए, कपड़ा। आ ई हल्ला कथी के होइ छलै घर में? ओ ओ ओ टीवी चले छलै, टीवी। टीवी तऽ बंद है। लाइन कटि गेलै। ओ, लाइन कटि गेलै तऽ तब तू कथी करै छी घर में? तोरा काम धंधा है कि नहि है? है की। तऽ के करतै? के करतै? के करतै? हम करबै, हम करबै। जो कर। दिन जरा भैया, बतावा था, हम एकरा से जेठ छी तऽ हम बियाह करला के ने, आ ई जे है बियाह करेला ओइ बियाहल मौगी से। ई जे है से तड़तड़ायल रही, तड़तड़ायल रही। कथी कथी बोली? बात कथी, बात कथी? हम एकटा लड़की संगे प्यार करै छी, ओ ताहि खातिर बहिन के उ मार। लड़की है, लड़की है, दू गो बच्चा के मतारी है। उ लड़की है, मौगी संगे। अच्छा रुक ना आशीष, हम बुझै छी ने। अरे, कतऽ के उ? पटना के बे। पटना तऽ बड़ी दूर है, तो केना कांटेक्ट भेलो रे? हमहूँ टिकटॉक बनबै छी, ओहो टिकटॉक बनबै छै ने, तऽ तू हमर वीडियो सब में लाइक करै छै तऽ हमहूँ लाइक करै छियै, तऽ करिते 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 मैसेज हुअ लगलै। मतलब जान पहचान तोरा सबके टिकटके से भेल? हाँ भैया। कहियो मिलल छी ओकरा से रे? ना भैया, एकदम खाली वीडियो मात्र तऽ नहि छै, वीडियो कॉल में बात केलहुँ। अन्हार में तीर मारे मिलल रे। है ने कुछ, कहियो दू गो बच्चा रुक, रुक, रुक। हैं, ने कहियो जानै छी ने तोरा, मतलब जे चिन्है छौ, आ तब एकटा सोशल मीडिया के भर पर जे तू ओकरा जरे प्रेम करै छी, ई बढ़िया बात है? देख, जेठ भैया तोर कुमार है आ तू छोट भऽ के जे बियाह करे ला उताहुल होइ छी, तऽ गाँव समाज के लोग कथी कहतै? भैया, ओकरा बिना हम नहि रहि सकै छियै। ओ हमरा से बहुते माया करै छै, हमहूँ ओकरा से बहुते माया करै छियै। तू प्यारे ने केना छौ, तू की बुझबह प्यार के पावर की होइ है। सर, पगला गेलै, पूरा के पूरा पगला गेलै। गांव समाज में पूरा नाक कटा के रहते जे है से। नहि हम हट हट हट। एकरा हम अभी शांत कर दै छियै ने। तू छोड़ दे एकरा, हम एकरा समझा दै छियै। हाँ, तू गुस्सा शांत रह। हाँ, तू जो घर जो, तू घर जो। एकरा समझा दहु, अगर नहीं मानले ना तो यही तो घर से तो जेबे करते नहीं, सार के नहीं तो दुनिया से उठा देबे। आ, नहीं नहीं, तू शांत हो, जो जो जो, हम समझा दै छियै, जो। ई सब बढ़िया बात नहीं हुई ने, बुझलिए हैं? ई प्यार मोहब्बत के जाने पड़े छै, तहू में ने देखने छी ने सुनने छी है। एकटा टिकटॉक के माध्यम से तू प्रेम करे छै। हट। है तो बेकार में मार खा ले। बोले शांत रह, उ सब है, उ सब बढ़िया बात नहीं है, कोई चीज के तू भूल जो। हाँ, वो दू दिन में लव है। भैया ओकरा हम केना के बिसरि सकै छी? 24 घंटा में 18 घंटा हम ओकरे संगे जुड़ल रहै छी। देखी आशीष तोरा से जेठ भैया हो, पहले ओकर बियाह कराबे दे, ताहिके बाद में तोरो ले सोचबे। हाँ, आ ओहिसे बढ़िया तोरा लड़की मिलते। ई केकरो घर वाली है, हैं? दू दू बच्चा के मतार है आ तेकरा जरे चाहे छी तू बियाह करे ले, हैं? ई संभव है? भैया, ओ प्यार अंदाज तोरा था नहीं जो सीमा है इधर 3टा बच्चा के माय उ जब पाकिस्तान से चलि गेलै सचिन हो गया तो हम अत्यंत दूर पटना नहीं जा सकै छियै। तोरा तो समझे नहीं मुश्किल है रे। अब नहीं समझा रहा हूँ। ले चल, खाना केने छै? बोरे से बांध के नहीं दे सकै। ले ले चल, चल खाना को चल। तोरा प्रेम रोग लागि गेल बुझा गेल। सभे कपड़ा सब तऽ लैए लेलिए, सभे गहनो जेबर लैए लेलिए, आब रहि गेलै कथी बेकार के उ सब हमरा कथी लागी तकते नहीं होए तऽ एकटा हम चिट्ठी लिख कऽ धऽ दै छियै। बेकार में बहू एतै ओहि सब अपन पढ़ि लेतै। ओहि बजर खसुआ के बारे में कथी लिखू, उ तऽ हमरा खर भरि नहि सोहाय, हरदम हमरा फटकारिते रहे, डाँटिते रहे। एना करै छी, बड़ो माई के बारे में लिख दै छी, माई तऽ हमरा बड़ माया करै है। लिखा गेल। मोड़ि कऽ आ राखि दै छी, अपन पढ़ि लेतै बजर खसुआ। जाइ छी हम, आब हम घुरि कऽ नहि घरमे एबै। हाँ हेतै तऽ अच्छा ठीक ला। My my हाँ आते रोक अंकल, आते रोक। हमरा बुझाए इहे जगह कहने छल, इहे जगह है। हेलो, एक्सक्यूज मी, सॉरी, हम दोसर आदमी के खोजे छलिए। संध्या,